हेलो हाई गुड आफ्टरनून। अखन अहाँ सब देख रहल छी अपन टेलीविजन, अपन टेलीविजन के सेट पर कार्यक्रम एफेक्ट कॉलक उपस्थित भ चुकल छी। हम अहि सबक होस्ट एंड दोस्त पुष्पा। और तहिना आइ कोन दिन रहल छै कार्यक्रम में, और ई कार्यक्रम हम सब सप्ताह के कते दिन लऽ के अबै छी से अहाँ सबके जानकारी करायब। जे ई कार्यक्रम हम सब सप्ताह के 3 दिन लऽ के अबै छी, 3 दिन अहाँ के शुक्र शनि रवि के। तऽ आइ रहल अछि रवि दिन, यानी हमरा सबके कार्यक्रम के लास्ट डे रहल अछि। तऽ जरूर अहाँ सब फोन कऽ सकै छी कार्यक्रम में, कैला तऽ ई कार्यक्रम अहाँ के फोन कॉलिंग कार्यक्रम रहल छै। और फ्रेंड सब जते भी छी हमरा सब संगे बातचीत कर रहल छी, अहाँ सब संगे बातचीत करब। और ई प्रोग्राम लाइव रहल जे अपने सबके जानकारी होत, या तऽ लाइव प्रोग्राम जा रहल छै। तऽ अहाँ सब हमरा सबके संगे जुड़ऽ चाहै छी तऽ जुड़ि सकै छी। ओहिके लेल जे माध्यम छै से अपने सबके नंबर दऽ रहल छी। और एकटा खुशी के बात, आब मोबाइल नंबर पर फोन अपने सबके नहि करे पड़तै, कैला तऽ हमरा सबके सेट के जे नंबर छै, टेलीविजन के पर्सनल सेट के जे नंबर जे ठीक भऽ चुकल छै, जे कुछ टेक्निकल प्रॉब्लम के कारण से अहाँ सबके पहिले ओहि नंबर में फोन नहि कऽ के हमसब मोबाइल में फोन कॉल लै छलियै। तऽ 0 41 5 30 602 जे नंबर रहल छै, ओहि नंबर पे अहाँ सब कॉल करके बातचीत कऽ सकै छी। 0 41 5 जे अहाँके 602 जे छै, स्क्रीन पर सेहो नंबर अयतै, ओहि नंबर में कॉल करके बातचीत कऽ सकै छी। और आइ रवि दिन रहल छै, रवि दिन की खास रहे प्रोग्राम में से अहाँ सबके जानकारी करायब। जे रवि दिन अहाँ सब फोन कॉल करब तऽ अपन फरमाइश के गीत संगीत सब आइ अपन फरमाइश कऽ सकै छियै। एकला तऽ गीत संगीत फरमाइश कऽ के अहाँ सब सुनि सकै छी, अपना साथी संगी सबके सुना सकै छी और संगे डेडिकेट भी कऽ सकै छी। और जतेक शुभकामना संदेश अगर छै तऽ दऽ सकै छी। और 2-3 टा क्वेश्चन हम लऽ के आयल छी अहाँ सबके लेल, जे क्वेश्चन के जवाब अहाँ सबसे हम आंसर पूछब। और आंसर आब अहाँ सबके मालूम होतै तऽ कहबे टा करबै, आ नहि मालूम अहाँ सबके रही तैयो हम लास्ट में कार्यक्रम के लास्ट में आंसर कहबे करै छियै। हाँ तऽ जरूर। लेकिन सबसे पहिले हम सब चलब गीत संगीत देश के तऽ सब दिन जेका कार्यक्रम के शुरुआत में गीत संगीत रखी छी, तऽ आइयो गीत संगीत के जे माहौल छै, कैला तऽ कार्यक्रम के शुरुआत करी ओहि माहौल से, तऽ तकर बाद अहाँ सब संगे बातचीत करब कॉल पर। तऽ नंबर अहाँ सब डायल करैत रहब, ट्राई करैत रहू और गीत संगीत सुनू, एंजॉय करू। और हम सब जुड़ल छी अहाँ सबक संग, अहाँ सब आब हमरा सब संगे जुड़ि जाउ। और टेलीविजन जते आदमी नहीं ऑन कैले होते, आब धीरे धीरे ऑन कर रहल होते, तऽ लिए ई गीत में एंजॉय करू और डायल करू अहाँ सब नंबर, जे स्क्रीन पर नंबर आबि रहल छै। तूने जिंदगी में आके जिंदगी हो जिंदगी बदल दी। चलो बहुत ही ब्यूटीफुल सॉन्ग के बाद पुनः स्वागत है जहां सबके कार्यक्रम एफेक्ट कॉल में। और कार्यक्रम एफेक्ट कॉल में साथ ही गीत संगीत सब आई के दिन में अहाँ सब अपन फरमाइश के गीत संगीत सब डेडिकेट करके और फरमाइश करके अहाँ सब देखा चाहे छी, प्ले करवावे चाहे छी कार्यक्रम एफेक्ट कॉल मार्फत, तऽ जरूर अहाँ सब फोन कर सकै छी कार्यक्रम में। किया तऽ एक दिन ओनली अहाँ सबके फरमाइशी रहै छै। फ्राइडे सैटरडे संडे हम सब प्रोग्राम लऽ के अबै छी एफेक्ट कॉल। और ई जे 3 दिन के दरमियान में हम सब जे प्रोग्राम में अहाँ सबके जे आइ रवि रहल छी, रवि दिन के अहाँ सबके फरमाइश लऽ के रखै छी, तऽ जरूर अहाँ सबके टेलीविजन ऑन कऽ के देख रहल छी कार्यक्रम, तऽ अहाँ सब कॉल कऽ सकै छी। हमरा सबके नंबर वएह रहल अछि, पुरान नंबर, यानी जे पहिने अहाँ सब फोन करै छलियै, 0 41 5 30 602 में फोन कऽ सकै छी आइ। और एहि बीच कोनो कलर छथि फोन लाइन पर, चलिए स्वागत करै छी हिनका। जी हेलो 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 जी नमस्ते। हेलो हेलो नमस्ते। नमस्ते। हाँ जी, कतऽ से के बाजि रहल छी अपने? हेलो, बीरगंज से बाजि रहल छी। हाँ। अपने के शुभ नाम की बोले? रिंकू। ओके, रिंकू जी बाजि रहल छी। की छी रिंकू जी, अपने के हाल खबर, बीरगंज वासी के हाल खबर सब की छै? ठीक ठीक बा। अच्छा ठीक एकदम बा। बढ़िया बा, पानी पड़ता। अच्छा पानी पड़ता से हो। तऽ हमरा भोजपुरी में नहीं बोलब, हम मैथिली में बात करब। के और अपने के हम एकटा क्वेश्चन पूछबै, पूछबो? सबसे पहिले तऽ अहाँ अपने के भोजपुरी ना आवेला, हमरा मैथिली ना आवेला। अच्छा, हमरा मैथिली ना के भोजपुरी ना आवेला, अपने के मैथिली ना आवेला। चलू मिल गेल छै यहाँ, कोनो बात नहीं, 50-50 भऽ गेलै। और रिंकू जी कहलियै ने? जी। ओके रिंकू जी, गीत कोन फरमाइश कर रहल छी से बोल दी। चैन मुझे अब आए ना, और सिंगर अदनान सिंह के। चैन मुझे आए ना, ओके। सजना तेरे बिना? हाँ। ओके चलो चैन एक मुझे अब आए ना हुए। एक लाइन अहाँ गा देबै, क्लियर भऽ जेतै कोन गीत रहल छै। हाँ। रिंकू जी हम चलू अहाँके जे चैन ना आए ना ई गीत प्ले करबे टा करब। और अहाँके हम एकटा क्वेश्चन पूछब सबसे पहिले, आ जे क्वेश्चन अहाँके कार्यक्रम में रहल छै, हिंदी में क्वेश्चन पूछै छी हम, हेतै? जी। ओके, ई कहू, मतलब क्वेश्चन एहि टाइप से, पहले क्वेश्चन सुन लो। ना कभी किसी से किया झगड़ा, ना करे किसी से लड़ाई, फिर भी रोज होती है पिटाई। एहन कोन चीज भऽ सकै है? नहि केकरो से झगड़ा करै छै और नहि केकरो से लड़ाई करै है, लेकिन तैयो ओकरा मतलब रोज पिटाई होइ छै की? उ एक बार और कही ना, भाषा ना बुझनी। अच्छा, भाषा नहीं बुझिला ना। ना कभी किसी से करे झगड़ा, ना कभी किसी से करे लड़ाई, ठीक है, और फिर भी होती है उनकी रोज पिटाई। आ रिंकू जी, नहि अहाँ पता लगाबे सकली तऽ कोनो बात नहि छै, और नेक्स्ट कॉलर के मौका सेहो दऽ सकै छियै। आ कार्यक्रम में गीत बजतै, किनका सबके याद करबै अपने? अपने बता दिया, हमरा नहीं के पता। अच्छा, हम बता दी, लास्ट में बताबी हम। अपन गीत में फरमाइश करे किनका सबके याद करे चाहबे? ठीक है। ओके चलो, ई रिंकू जी छलाह हा वीरगंज से, और साथ ही अहूँ सब कॉल करके बातचीत करे चाहै छी तऽ कऽ सकै छी हमरा सबके 041 5 30 602 जे नंबर रहल अछि। और अपने सबके एकटा रिक्वेस्ट जे अपने सब फोन अहाँ सबके लागि जायत तऽ टेलीविजन के साउंड जे होइ है से कम कऽ लेब, आ नहि तऽ ओहिसँ दूर भऽ जायब, आ नहि तऽ म्यूटे कऽ देबै साफे, आ कनिका कनिका सुनि सकै छी। कैला तऽ दोसर आदमी सब बैठल रही तऽ हुनका सबके डिस्टर्ब भऽ जेतै। फेर पूरा म्यूट कऽ देबै तऽ मुँह कान मात्र तऽ नहि देखथिन ने, बोली तऽ सुनैके छै। आ ताहिके लागि अहाँ सब वहाँ से दूर भऽ जायब, तकर बाद फोन लगायब 041 5 30 602 पर। और जे गीत भी छै अहाँके फरमाइश, यानी अहाँके जे मनमे आइ जे गीत आयल अछि जे देखैके छै फेर कॉल मार्फत, तऽ ओ गीत फरमाइश करके अहाँ सब देख सकै छी आइ कार्यक्रम माध्यम से। केला तऽ हमसब एक दिन मात्रे अहाँ सबके लेल रविके रखले छी जे फरमाइशी लै छी, और 2 दिन जे शुक्रके रहै छै से सब हमसब अपना पसन्द से अहाँ सबके लेल रखैत रहै छी कार्यक्रममे गीत। और आइ कुछ क्वेश्चन सब सेहो हमसब रखले छी, जेनरली जे नॉलेज सब छै। आइ कभी तऽ ओहन एके बाजी तऽ नहि, क्वेश्चन कनिक घुमावरो छै, लेकिन बेसी कनिका दिमागके यूज करबी तऽ पता लगा सकै छै। तऽ चलू, अपने सब क्वेश्चन के पता लगाबे सकै छी, गीत संगीतमे सेहो डेडिकेट करे सकै छी साथीके। तऽ ई सब कुछ करे चाहै छी तऽ कार्यक्रम फेर कल जँ देख रहल छी दर्शक बिन, तऽ अहाँ सब कॉल करी जे हमरा सबके स्टूडियोके नंबर रहल अछि। तऽ अखन अहाँ सबके लऽ चलब गीत संगीत दिस, लेकिन कार्यक्रमके जे इन्फॉर्मेशन रहल अछि से कनिका अहाँ सबके दऽ दी, जे हमरा सबके फर्स्ट कॉलर, यानी कभी फर्स्ट कॉलर मतलब जे कार्यक्रम देख रहल छी फर्स्ट टाइम, और फेर कॉल के जे फर्स्ट दर्शक हमरा सबके छी हुनका सबके जानकारी करायब आ जे ई कार्यक्रम अहाँ सब देखैत आबि रहल छी प्रत्येक सप्ताह के शुक्र शनि रवि के 4 से 5 बजे धरि देखै छी, और हमसब फरक फरक थीम और फरक फरक सेगमेंट के अनुसार कार्यक्रम लऽ के अबै छी, और ताहिमे फरक फरक अहाँके भाषाके गीत संगीत सब सेहो बजै छै कार्यक्रम फर कॉल में। जे एगो मजा के बात ई रहल छै जे एकला तऽ चारिटा भाषा के गीत संगीत सब अहाँके देखऽ के मौका भेटिए कार्यक्रम मार्फत से, आ जाहिमे चारिटा भाषा के आब कभी कोन कोन गीत रहै छै, तऽ चलू अहाँ सबके जानकारी करा दै छी जे चारिटा भाषा के गीत सब आइयो अहाँ सब फरमाइश कऽ सकै छी। सेहो जानकारी करा दी जे हिंदी, नेपाली, मैथिली और पंजाबी, ई चारिटा भाषा के जे गीत संगीत छै, हमसब मिक्स मजा कहै छी ने, तऽ मिक्स मजा अहाँ सबके देबे के कोशिश करै छी। और इहे मिक्स मजा के कोशिश और अहाँ सबसे आइ रहल छै कार्यक्रम में, तऽ अहाँ सबके हमसब फरमाइश बजेबै और प्ले करबै, तऽ जरूर अहाँ सब ई मिक्स मजा लेबै चाहै छी कार्यक्रमसँ, आ तऽ अहाँ सब फरमाइशी कॉल कऽ सकै छी या फोन कऽ के अपन जे गीत संगीत रहल अछि जे कार्यक्रममे अहाँ सब फरमाइश कऽ के कार्यक्रममे फेर कॉल मार्फत देख सकै छी। आ तऽ गीत संगीत तऽ एकदमसँ अहाँ सबके लेल हमसब लऽ के अयबे टा करै छी। आओर सङ्गे कहबै तऽ खुशीके बात ई छै जे हमरा सबके कॉल लाइन बहुत दिनसँ खराब छलै, जे ठीक भऽ चुकल छै, तऽ अहाँ सब सेट पर आब फोन कऽ के जुड़ि सकै छी कार्यक्रममे। तऽ चलै छी गीत संगीत दिस, तकर बाद अहाँ सबके फोन कॉल आयल तऽ बातचीत करबे टा करब। हाल एन्जॉय करू ओहि सॉन्गसँ। ओके, ब्यूटीफुल कॉलर और एंड ब्यूटीफुल सॉन्ग के बाद अहाँ सबके स्वागत अछि फेरसँ कार्यक्रममे। चलू, बहुत नीक गीत सुनलियै, कार्यक्रममे फरमाइश छल हमरा सबके, और एहने गीत संगीत सब अहूँ सब फरमाइश कऽ के देखै चाहै छी, तऽ जरूर अहाँ सब अपना साथी संगी सबके लेल देखा सकै छी। और एहि बीच हमरा सबके कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलिए इनका स्वागत करी। जी हेलो। हेलो। चलू हमरा सबके शायद ई फोन कॉल डिस्कनेक्ट भऽ चुकल अछि। आ जरूर साथी अहाँ सब अबै छी तऽ बातचीत कऽ के जाय और फेर से कोनो साथी जुड़ल छथि फोन लाइन पर। जी हेलो। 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 नमस्ते। जी कोन नमस्ते ठाम से पुष्पा अपने जी। बाजि रहल छी? जी हम भैरवा स। हेलो। भैरहवा से बाजि रहल छी अपने। ओके, जे हँ अपने के शुभ नाम की भेलै? गुड़िया झा। गुड़िया झा कहलियै? हँ हँ हँ। ओके गुड़िया जी, ओना कहबै तऽ भैरवा के अखन मौसम केहन छै? भैरवा के मौसम बहुत स्थिति खराब छै, गर्मी से हालत पंचर सबके। आ गर्मी से हालत पंचर छै, मतलब पंचर मे हवा देबऽ के लागी, मतलब हवा चाही, मतलब ठंडी हवा चाही ने। हँ। हँ देखियौ ओ प्रकृति तऽ के ने। चाही जरूर। हँ ओ एकदम से चाहबे करियै, प्रकृति के बहुत मतलब बेरहमी जे कही ने से मतलब जुल्म उठा रहल है अपना सब पर ने। हँ हँ। ज्यादे गर्मी भऽ गेल छै और भैरवा तरफ तऽ आओर भी गर्मी होइत जे हमरा महसूस भेलै। जनकपुर के जहाँ तक मौसम के बात करी तऽ आइ जनकपुर के मौसम कनि कनि ठीक छै। ए आ ओके गुड़िया जी, कार्यक्रम में कोन गीत फरमाइश करल छी आइ? सजना बना के जे मैथिली। हँ हमरा पता छलै अहाँके उएह गीत नीक लगैया ने। आ जहिया सुनै छियै तहिया इहे गीत सुनै छियै। पागल दीवाना कथी हमरो नहि अबै ई गीत, हम बिसरि जाइ छी उएह। नहि, सजना बना के कहिके पागल बना के गेल। अच्छा सचमे सजना बनबी कहि के पागल बना के गेल, एना एना नहि करे चाही ने। एहन आदमी सबके पिटाई खाय के मन करे है नहि? लेकिन ओकर एक्टिंग देखय मे ठीक लगै छै कनि कनि। अच्छा एक्टिंग देखे मे ठीक लगी ने, बेचारा के देखै छी पागल बना देले। आ रियल हँ रियल लाइफ मे एना जे बना देतै तऽ पिटाइ नहि खते से कहियौ तऽ। अब तऽ आ ओ गीत तऽ छै ने। पिटाइ तऽ खाय पड़लै जरूर। अच्छा पिटाई खाइ पड़लै तऽ लड़की के हाथ से कि लड़का के हाथ से? ल, लड़की के खायके चाही। अच्छा लड़की के एहिमे लड़की बदमाशी करे तऽ लड़की के खते ने। ओके गुड़िया जी, हँ हमरा सबके आइ के क्वेश्चन रहल अछि, हँ। एहन कोन देश छै अहाँके जे अहाँके सब्जी के नाम से शुरू होइ छै, लेकिन ओहि सब्जी के नाम मे देश के नाम अबै छै? की क्वेश्चन एक कहलियै? बेर, क्वेश्चन एक बेर फेरसँ रिपीट कऽ दै छी। एहन कोन सब्जी छै जे सब्जी के नाम अहाँके स्टार्टिंग होइ छै ने तऽ ओहिमे अहाँके देश के नाम से, ओहि सब्जी के नाम से एगो देशो छै कोनो के? नहि मालूम। नहि मालूम छै। ओना आलू भंटा प्याज परोड़ मिरचाई सब मे बहुते आइटम छै। अहाँके हिंट दऽ दै छी, मिरचाई सबके बहुते आइटम छै, ओहि मे कोनो एगो देश वाला मिरचाई छै की? लहरिया मिरचाइ। लहरिया मिरचाई से लहरिया होय? सराय। लहरिया सराय हुई ना, लहरिया मिरचाई हुई है। लहरिया सराय लहरिया सराय। तऽ लहरिया सराय कोन तरकारी छै? तरकारी तनि मिर्ची शायद पड़ै छै। मतलब साइदे मे छी अहूँ। हँ। चलू साइदे वला के हम लॉक करै छी, लेकिन आंसर की रहल छै से हम कार्यक्रम के लास्ट मे तऽ कहबे करबै, अहाँ कार्यक्रम देखैत रहब। आब कहू जे अहाँ ठीक छै। फरमाइश करै छी ताहि गीत मे पागल किनका सबके बना रहल छी? सब मायके सबके, भाभी के, बहिन के आ अच्छा खास कर अपना हसबैंड के। पागल बनाबे के विचार मे छियै? चलू पागल नहि बनबै, दीवाना बनबै। ओके, आओर किनको? धन्यवाद। ओके, फोन केलहुँ ताहिके लेल बहुत बहुत धन्यवाद अपने के। और जरूर साथ अहूँ सब एने फोन करके एंटरटेनमेंट करे चाहे छी कार्यक्रम में तऽ जरूर कॉल करके हमरा सब संगे बातचीत कर सकै छी। और ई आब गुड़िया जी के फरमाइश से अहाँके आ बहुत डेंजर गीत फरमाइश करके गेल छथिन, तऽ आब अहूँ सब एहि में फरमाइश करे चाहे छी तऽ कऽ सकै छी। एहि बीच कोनो कॉलर छथि? जी हेलो। हेलो। हेलो नमस्ते। नमस्ते। जी कहाँ से के बाजि रहल छी अपने? हम बीरगंज से बजै छी, गीता दास। आ के बीरगंज से बाजि रहल छी गीता दास जी। की छै गीता जी हाल हँ। खबर अपने के? सब ठीक है, अहाँके केना है हाल खबर? हमरो सबके ठीक छै। अहाँके मैथिली लेकिन अभी बाजे केला कि हमर जनकपुर बियाह भेल ओहि दुआरे। अच्छा, अपने के जनकपुर बियाह भेल छै ताहि के दुआरे अपने के माइती छै एतऽ बीरगंज मे? हँ, माइके से छी। अच्छा, चलू तब स्पॉट भऽ गेल छै। कते साल भऽ गेलै अहाँके शादी के? हमरा 7 बरस। 7 बरिस मे अहाँ मैथिली सीख लेले छी बढ़ियां से? हँ, सीख लेल छी। पहिले नेपाली बजै छली, आब करीब 2 वर्ष 3 वर्ष से मैथिली सीख लेली। चलू, सब भाषा के ज्ञान राखे पड़ै छै ने। हँ, आ राखे। केना है जनकपुर में गर्मी, गर्मी सबके मौसम केना है? हँ, आइ बहुते निमन छै। मतलब गर्मी मे एहने रहिते ने सब, मतलब सब दिन तऽ बढ़िये छै, कटे जेते कि जाड़ा तकला। हमरा सबके बीरगंज में अब पानी पड़े वाला है मौसम। ए औरो मतलब भगवान वहे कर रहले कि पड़ते पड़ते, लेकिन पड़बे नहीं करी पानी आ ठकि रहल है भगवान, बुझलियै भगवान हमरा के एगो अभी गाना चाहिए। कथी कहलियै? हमरा गाना चाहिए। गाना सुनबै तऽ कहि दियौ ने गाना, लेकिन गाना फरमाइश भऽ गेल छै। आब कोई नहि फरमाइश करके तऽ अहाँके पसन्द हम बजायब। गाना के बोल कहि दिअ। हमरा गाना हँ। ये तोरा पापा के पापा कहबोगे, तोरा आंटी के ए आंटी बनबोगे। तोरा पापा के पापा बनेबोगे हम। हाँ हाँ, तोरा अच्छा, पापा के पिया पापा पिया। बनबोगे। अच्छा, ठीक छै। नहि केओ फरमाइश करके तऽ इहो गीत प्ले करब। आओर अहाँके हम हाँ एकटा सवाल पूछै छी, हिंदी मे ओना सवाल पूछै छी, हेतै? मैथिली में बजबे तऽ सुन लेबै। अच्छा, मैथिली में सुन लेबै तऽ अहाँके न न कभी किसी से करे झगड़ा, न कभी किसी से करे लड़ाई, और फिर भी उनकी रोज होती है पिटाई, ऐसी कौन सा चीज है? ना किसी से झगड़ा, ना किसी से, कपड़ा। अच्छा, कपड़ा। हाँ। हाँ, ओके। आब कपड़ा कतेक सही रहलै जे कार्यक्रम लास्ट में पता चलतै। अहाँके जे गीत बजतै ताहिमे किनका सबके याद कर रहल छियै? ठीक है, लू तऽ नमस्ते। नमस्ते, ओके, बाय। फोन के बाय। लेल thanks अपने के। और अहाँ सबके लऽ चलै छी गीत संगीत दिस। आब गीत संगीत तऽ बहुत डेंजर रहल छै। प्लीज ओहन हरकत करे के कोशिश नहि करब अहाँ सब। अकेला तऽ देख के मजा लऽ सकै छी, डांस कऽ सकै छियै। तऽ अब डांस करे के मन तऽ अहाँ सब कऽ सकै छी। आ तकर बाद हमसब ले फर्स्ट कमर्शियल ब्रेक। ब्रेक के बाद फेर से आबि रहल छै अहाँ सबक सेवा में कार्यक्रम फेर कॉल में। तऽ फेर कॉल के संगे अहाँ सब बनल रही और ब्रेक लेबे लेबे के अगर अहाँ सबके है तऽ हमरा सबके ब्रेक जे होती ने, ओहिमे अहूँ सब ब्रेक लऽ सकै छी। ओके, फर्स्ट कमर्शियल ब्रेक के बाद पुनः स्वागत अछि अहाँ सबके। हमरा सचमे देखै छी आवाज फँसि गेलै। चलू, आओर अहाँ सब फोन कॉल करय चाहै छी तऽ कऽ सकै छी हमरा सबके 0 41 5 30 601 पर। आओर जे अहाँके कॉल नंबर छै, आइ वएह कॉल नंबरमे अहाँ सबके कॉल करय पड़तै, कैला तऽ आइके मोबाइल नंबर हमसब हटा देले छी आओर हमरा सबके सेट ठीक भऽ गेल छै। जे टीवी के हमरा सबके पर्सनल जे सेट रहल अछि, ओहि सेटके नंबरमे अहाँ सब कॉल करके बातचीत कऽ सकै छी 0 41 5 30 602 मे। तऽ जरूर अहाँ सब टेलीविजन ऑन कऽ के देख रहल छी कार्यक्रम एफ एड कॉल, तऽ अहाँ सब गीत संगीत आइ डेडिकेट कऽ सकै छी, फरमाइश कऽ सकै छी। कैला तऽ हमसब जे आइ शनि तऽ नहि, रवि रहल छै। हँ, तऽ रविके हमसब फरमाइश लै छी, तऽ जरूर अहाँ सब फरमाइश देख सकै छी जे अपना पसन्दके। आब कॉल अहाँ सब करबै कैला तऽ अहाँ सब टेलीविजन ऑन केने हेबै, तकर बादे कॉल कऽ सकै छी। आब कतऽ कतऽ कोन साथी टेलीविजन ऑन कऽ के देख रहल छै। अकला तऽ सब दर्शक के फोन नहि लगैत रहै छै आ सबको लगबैत रही, ककरो नहि फोन लागल कि तऽ व्यस्त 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 बतेलक। तऽ जरूर अहाँ सब कनिका कनिका देरके गैपिंग पर फोन करबी ने तऽ जरूर फोन लगबे टा करतै। और नंबर वएह रहलै जे स्क्रीन पर अहाँ सब सेहो देख रहल होबै, जे ओहि नंबर में अहाँ सब कॉल करके बात कऽ सकै छी। और मोबाइल नंबर में कनिका फायदा रहै छै, एनसेल के नंबर में एनसेल टू एनसेल फायदा होइ है, लेकिन सेट के नंबर रहल छै तऽ कनिका देर तऽ अहाँ सब बात करिए सकै छी सेटो के नंबर में। और सेट में अहाँके क्लियर बात होइ है आ नेटवर्क कनिका बढ़िया रहै छै। आ कब एनसेल में कनिका नेटवर्क गड़बड़ भऽ जाइ कभी काल से, हवा बिहारि कनिका बेसी बहऽ लगै छै, देखबे करै छियै। आ तऽ जरूर अहाँ सब कॉल करके हमरा सबके कार्यक्रम में साथ दऽ सकै छी। और आइ के जे फरमाइशी गीत संगीत रहल छै, ओ हमसब गीत नहि बजायब, अहाँ सब टेंशन नहि लिअ। आ लेकिन अहाँ सब नहि फरमाइश करबै तब तऽ बजेबे करबै। तऽ जरूर अहाँ सब अपन फरमाइश अगर कऽ के गीत देखऽ चाहै छी कार्यक्रम माध्यमसँ तऽ देख सकै छी। आ लेकिन कार्यक्रम हमरा सबके एगो साथी छलियै जे अहाँके फरमाइश कैले छलियै बीरगंज से। आ लेकिन अगर केओ कोनो साथी नहि एली तऽ हमसब पिया पिया गीत बजेबे टा करब, अहाँ सब टेंशन नहि लू, कैला तऽ ओहो गीत फरमाइशे जकाँ छलैए। आ तऽ अखन तक हमरा सबके कभी कोनो साथी प्रेजेंट नहि भेल अछि कॉल पर। तऽ चलू, पिया पिया गीत सुनै छी। तोरा मम्मी के मम्मी बनेबू गे हम, तोरा पापा के पापा बनेबू गे हम। आब सब किछु गीत में देखै छी। आब अपन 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 मम्मी पापा के आब कथी करते से आब उहे जानते ना जे सब कही है। हाँ तऽ चलू दू दू गो मम्मी पापा बनाबे के रही ना सब कोई के। हाँ तऽ गीत संगीत में देखे छी और फुल एंटरटेनमेंट करू अहाँ सब एहि गीत के साथे, बहुत ही नीक मैथिली गीत रहल अछि। हाँ तऽ लिए एंजॉय करू, तकर बाद हमरा सबके नंबर सेहो ट्राई अहाँ सब करैत रहब 0 41 5 30 6 2। ओके चलो बहुत ही सुंदर गीत के बाद पुनः स्वागत है अहाँ सबके कार्यक्रम में फैट कॉल में और साथ ही कार्यक्रम में फैट कॉल में एहने गीत संगीत सब देखे चाहे छी और अहाँ सब सुनऽ चाहे छी एहने गीत संगीत सब तऽ जरूर हमरा सबके कार्यक्रम में 4टा भाषा के गीत संगीत सब हमसब प्ले करै छी जे अपने सबके जानकारी करा दी, हिंदी, नेपाली और साथे कभी तऽ पंजाबी सेहो रहै छै और मैथिली सेहो। तऽ ई चारूटा भाषा के गीत संगीत में से अपने सबके जे गीत संगीत सुने के मन होइए या साथी संगीत सबके देखाबे के मन होइए तऽ जरूर अहाँ सब कॉल करके बातचीत कर सकै छी कार्यक्रम एफ आर कॉल में। और जे हमरा सबके पुरान नंबर रहल छै, जे अहाँ सब पहिने जे नंबर में अहाँ सब फोन करै छलियै 0 41 5 30 6 2, ओहि नंबर पर आइ कॉल करके बातचीत कर सकै छी। तऽ सेट के नंबर हमरा सबके कार्यक्रम के स्टूडियो के नंबर रहल अछि। तऽ एहि बीच कोनो कॉलर छथि फोन लाइन पर, चलिए इनका स्वागत करी छी। हेलो हेलो। हाँ हेलो जी नमस्ते। हाँ नमस्ते जी, कतऽ से के बाजि रहल छी अपने? काठमांडू से। ओके काठमांडू से बाजि रहल। अपने के शुभ नाम की भेलै? सुमित यादव। सुमित यादव जी बाजि रहल छी। ओके सुमित जी, अपने की सब करै छियै? ठीके छियै। अच्छा पढ़ाई लिखाई अहाँके चलि रहल छै? हाँ। कते क्लास में पढ़ै छी अहाँ? 6 में। 6 में। अच्छा 6 में, कोन स्कूल में? एमएल इंटरनेशनल स्कूल। ओके चलू पढ़ाई लिखाई अहाँके बढ़िया चलै छै ना? हाँ। आ कार्यक्रम में अहाँ कोन गीत सुनबै आइ? चलो इनकर फरमाइश लेबे से पहिने इनकर फोन डिस्कनेक्ट भऽ चुकल है। और अहाँ सब कॉल करके फरमाइश लऽ सकै छी, किया तऽ फरमाइश गीत संगीत अखन नहि भेल अछि। साथी के फोन आयल छलै बुआ के, लेकिन फोन कटि गेलैए। तऽ वएह गीत संगीत जे अहाँ सब फरमाइश करबै से गीत संगीत हमसब प्ले करबै। और अहाँ सबके फरमाइश अली तऽ जरूर हमसब फरमाइश लेबे टा करबै, आ नहि अली तऽ कोनो बाते नहि, हमसब अपन फरमाइश के गीत संगीत अहाँ सबके लेल रखले ही रहै छी पैकेज में। हाँ तऽ वही में से किछु प्ले करब। आ तऽ आइ जे क्वेश्चन सब सेहो रहल अछि, किछु दिमाग खायवला क्वेश्चन सब हम लऽ के आयल छी कि तऽ अहाँ सब अपन दिमाग सब खियाबे चाहै छी। मतलब खायके मतलब भेलै से ओनाहिते कि टाइम पास के लेल जे ई क्वेश्चन में कनिका दिमाग बेसी दिमाग घुसाबे पड़े तकर बाद ई क्वेश्चन के अहाँ सॉल्व कऽ सकै छी। लेकिन सिंपल आंसर सब सिंपल रहल अछि, वएह से कनिका बेसी सोचे पड़े कि तऽ तेहन तेहन क्वेश्चन अहाँ सबके लेल लऽ के आयल छियै जे अहाँके एकटा क्वेश्चन छल हँ जे एहन कोन सब्जी छै जाहि सब्जीमे अहाँके कोनो एकटा शहरके नाम अबै छै, जे स्टार्टिंग जे होइ छै ओहि सब्जीके नाम, या ओहि शहरके एगो कोनो शहर छै जे शहरके नामे से स्टार्टिंग होइ छै। तऽ जरूर एकटा ई क्वेश्चन रहल अछि। आओर ताहिके बाद हमसब सेकेंड क्वेश्चन लऽ के आयल छी जे एहन कोन चीज छै जे नहि कहियो झगड़ा करै छै, नहि कहियो लड़ाइ करै छै, तैयो ओकर रोज पिटाइ होइ छै। तऽ ई दूटा चीज की रहल छै और आंसर की छै से अपने सबके अगर पता लगा लेले छी अहाँ सब तऽ जानकारी अहाँ सबके कते आदमी के होइबो करत आ कते आदमी के नहियो रहै छै जानकारी, तऽ जरूर अहाँ सबके जिनका सबके जानकारी अइ और गीत संगीत सेहो फरमाइश करके अहाँ सब देखऽ चाहै छी कार्यक्रम मार्फत तऽ कॉल कर सकै छी हमरा सबके 0 41 5 30 6 1 पर। और संगे 4टा भाषा में से कोनो गीत संगीत सब अहाँ सब प्ले कऽ सकै छी, हाँ करवा सकै छी हमरा सब संगे। तऽ जरूर अहाँ सब फोन करबै तऽ हमसब प्ले करबे टा करब। आ गीत संगीत दिस हम अहाँ सबके फेरसँ लऽ चलै छी, किया तऽ कॉल हमरा सबके डिस्कनेक्ट भऽ गेल छल, फोन आयल छल तऽ आ तकर बाद फेरसँ अहाँ सबके जे कॉल आयत तऽ हमसब ओहि जे अहाँ सबके जे भी डेडिकेट रहतै सॉन्ग, ओ सॉन्ग अहाँ सबके प्ले करबे टा करब। तऽ चलिए एंजॉय करै छी सॉन्गसँ, ताहिके बाद अहाँ सब डायल करैत नंबर जे हमरा सबके स्क्रीन पर देल गेल छै नंबर, ओहि नंबर में अहाँ सब कॉल करके बातचीत कर सकै छी। ओके, लास्ट ब्रेक के बाद पुनः स्वागत अछि अहाँ सबके कार्यक्रम एफेक्ट कॉल में, और साथ ही कार्यक्रम एफेक्ट कॉल जरूर अहाँ सबके लेल एंटरटेनमेंट कार्यक्रम रहल अछि अपन टेलीविजन के मार्फत, अहाँ सब हफ्ता में 3 दिन देखित आबि रहल छी, शुक्र शनि रवि। और शुक्र शनि रवि अहाँके फरक फरक थीम, फरक फरक सेगमेंट और फरक फरक सॉन्ग सब सेहो लऽ के हमसब प्रस्तुत रहै छी कार्यक्रम में। तऽ जरूर आइ रहल अछि रवि दिन, और रवि दिन अहाँ सबके लेल विशेष रहैए, खास रहैए कार्यक्रम, एहिके लागि जे अहाँ सब अपन फरमाइश गीत संगीत सब कार्यक्रम में फरमाइश करके प्ले करवा सकै छी और सुनि सकै छी, देख सकै छी। तऽ जरूर आइ रवि दिन अहाँ सब अपन कार्यक्रम में फरमाइशी गीत संगीत सब प्ले कराबऽ चाहै छी, देखऽ चाहै छी तऽ हमरा सबके कॉल कर सकै छी, जे हमरा सबके स्टूडियो के नंबर रहल अछि आई के 0 41 5 30 601, जे स्क्रीन पर अहाँ सब सेहो देखी होबे, ओहि नंबर में कॉल करके बातचीत कर सकै छी। संगे आइ किछु क्वेश्चन सब सेहो रखले छी हमसब, तऽ ओहि क्वेश्चन के जवाब सब सेहो अपने सबसे पूछब, आ जरूर अपने सबके जहाँ तक होती तऽ जवाब तऽ हम लेबे टा करै छी, आ लेकिन कार्यक्रम के लास्ट लास्ट this हम सबसे रहल छी जे अपने सबके जानकारी करा दी। अगला तऽ कार्यक्रम से जाइके अब विदा लेबे के सेहो टाइम भऽ चुकल छै, 4 से 5 बजे धरि अहाँ सबके सेवा मात्र रहि सकै छी हम। तऽ चलू कार्यक्रम के जे भी आइ चाहे कार्यक्रम में जे क्वेश्चन छलै से के ताहिके आंसर सबसे पहिने अहाँ सबके हम कहि दै छी। एकटा क्वेश्चन छलै जे शुरू में अहाँके पूछले छलियै, ना कभी किसी से करे झगड़ा, ना कभी किसी से करे लड़ाई, फिर भी होती है उनकी रोज पिटाई। चलो एहिके आंसर रहल अछि अहाँके ढोलक। और ताहिके बाद सेकेंड क्वेश्चन छलियै हम अहाँके पूछलियै जे एहन कोन शहर छै, जे एहन कोन मतलब अहाँके सब्जी छै जे सब्जीके नाम स्टार्टिंग होइ छै शहरके नामसँ, जे ओहिमे शहरके नाम अबै छै ओहि सब्जीके नाममे। तऽ अहाँके जानकारी करा दी जे ओ सब्जी रहल अछि शिमला मिर्च, यानी शिमला एगो शहर छै कोनो, तऽ शिमला मिर्च अहाँके एहि क्वेश्चनके आंसर रहल अछि। जरूर अपने सबके दुनू क्वेश्चनके आंसर प्राप्त भऽ चुकल अछि। और आइ हमरा जतेक दर्शक बिन सब कार्यक्रम देख के सहयोग केली हुनका सब गोटे के बहुत बहुत धन्यवाद। और जतेक दर्शक बिन सब कार्यक्रम में सब दिन सपोर्ट करैत आबि रहल छी और आगामी दिन में सेहो अहाँ सब करब, से हमरा विश्वास अछि। और जतेक साथी से फोन ट्राई कैली और जतेक साथी के फोन ट्राई कैला के बाद भी नहीं लागल और जतेक साथी फोन आइ कैलिए हुनका सब कोई के बहुत बहुत धन्यवाद। और अहाँ सबसे आब विदा लेबे के समय भऽ चुकल छै, तऽ लास्ट में अहाँ सबके लेल गीत संगीत छोड़ैत हम एहि सबक कार्यक्रम होस्ट एंड दोस्त पुष्पा विदा चाहै छी एफएट कॉलसँ। देखैत रही अहाँ सब अपन टेलीविजन। नमस्कार।